हमसब एखन फैमिली रेस्टोरेंट कैफेमे छी जे विदेश्वर स्थान मोड़मे एतऽ खोलल गेलै, ओपनिंग भेलैए ओकर। और जे पहिले NH 57 छलै और एखुनका वर्तमानमे ओ NH 27 छी। जे स्टार्टर हमसब एखन टेस्ट कऽ रहल छी ओकर नाम छै मशरूम पेपर सॉल्ट। और एहिसँ पहिले जे हमसब टेस्ट केलहुँ हँ क्रिस्पी चिली बेबी कॉर्न, जे बहुत टेस्टी छै एतुका। हम कहि सकै छी कि अगर हमसब खाकऽ देखलियै एखन ई अपनेसँ अपन जे एक्सपीरियंस है ओ बता रहल छी जे बहुत मस्त छै। और आशा करब कि अहूँ सब आबी और एतऽ देखिए कि जे टेस्ट ई सब एतऽ बनाकऽ दऽ रहल छथि, हमरा लागैत अछि कि ई किछु अलग छै, कियाकि एते दूरमे बहुत रेस्टोरेंट छै रहबो नहि करै। और ई खुललाके बाद हमरा लगैए कि आसपासके जाइवला लोक सबके बहुत सुविधा सेहो भेटतनि। और आशा करब कि अपना सब एतऽ जरूर आबी और जे डिश सब छै तकरा टेस्ट कऽ कऽ देखिए और अपने देख कऽ टेस्ट केलाके बाद पता चलत जे रेस्टोरेंट केहन छै, कैफे ई केहन बनायल गेलैए या कोन तरह कुक एतऽ छथि। तऽ खेलाके बाद अहाँ सबके पता चलत। हमरा तऽ बहुत यमी लागल है और बहुत टेस्टी छै। और अहूँ सबसँ आग्रह अछि जे जरूर आबियै रेस्टोरेंटमे। बहुत दिन भऽ गेलै जे हमसब मजदूर बनिकऽ काज केलहुँ, आब जरूरत छी जे हमसब मालिक बनिकऽ काज करी और अपना जगह पर काज करी। बाहर जाकऽ 2 दिन लए घर आबऽ लेल ककरो खुशामद नहि करी, बल्कि एतऽ अपन नहि बहुत के लेकिन किछु सर्टेन लोकके एतऽ रोजगार जरूर दऽ सकी। और जखन एक एक गोटे प्रयास करथिन, अगर एक गोटे 10 गोटेके दऽ रहल छथिन तऽ दोसर गोटे अगर एहन तरहक किछु काज करै छथिन तऽ और 10 गोटे के देथिन और ई नंबर धीरे धीरे बढ़ल जायत। जर्नलिज्म यानी कि हमेशा ग्राउंड पर रहना है और हमसब लगातार सफरे में रहै छी और गाड़ी चलते रहै छै। ताहिके बीचमे एखन हमसब NH 27 पर छी। अपने सब देखैत हेबै जे ई NH 27 छै और ई विदेश्वर स्थान मोड़ कहाइ छै। तऽ हमसब जखन सफरमे रहै छी तऽ बहुत रास जगह एहन छै जतऽ दूर दूर तक अहाँके कतहु खाइवला रेस्टोरेंट ढङ्गके नहि भेटत, जतऽ बैसि कऽ अहाँ किछु खा सकी या फेर अपन 2 मिनट या 5 मिनट 10 मिनट ओतऽ ठहरि कऽ रेस्ट कऽ सकी। तऽ हमसब जखन एतऽसँ गुजरि रहल छलहुँ तऽ एतऽ हम बता दी कि एतऽ एकटा नया जे प्रतिष्ठानके स्थापना कयल गेलै, ओपनिंग भेलैए, जेकि रेस्टोरेंट कैफे छियै, जे बाहर रहि रहल छलथि और एखन एतऽ आबिकऽ अचानकसँ भेलनि कि एहि जगहपर जतऽ लगभग बहुत दूर तक जे छै एतऽ अहाँके कोनो एहि तरहक रेस्ट्रो कल्चर के रेस्टोरेंट नहि भेटत। और ई रेस्टोरेंट कैफे तकर दिमागमे एहि तरहक परिकल्पना कऽ कऽ खोलल गेलै जे एहिके आसपास जे लोक जाइत रहता या लम्बा सफरसँ जहन लोक एतऽसँ गुजरै छै तहन अगर किनको ढङ्गके रेस्टोरेंट नहि भेटै छनि तऽ ओहि जगहपर अगर एहि तरहक कोनो प्रतिष्ठानके ओपनिंग होइ छै तऽ हमरा लागैत अछि कि ई एकटा बहुत नीक पहल भेलै। और हमसब एहि रेस्टोरेंटमे जायब और कोशिश करब जाकऽ जे देखी आखिर कोन तरहक एतऽ ओ सब व्यवस्था रखने छथि या रेस्ट्रो कल्चर जे कहि रहल छथि जे रेस्ट्रो कल्चरके बनायल गेल छै ताहिमे की की व्यवस्था ओ सब रखने छथि। और जे आसपास अगर हम कही तऽ विदेश्वर स्थान मोड़ छै ई, तऽ आसपास हमरा कोनो एहन रेस्टोरेंट नहि देखायल। तऽ हमसब एखन एतऽ आयल छी और चलब अन्दरो चलब, ओतऽ जाकऽ देखबै जे व्यवस्था की केना हिनका सबके रेस्टोरेंटके छनि। और एतुका जे एनवायरनमेंट छै, हालाँकि जे जगह छै हमरा बहुत नीक लागल जे आसपास एते रास जगह सेहो फील्ड जकाँ रखने छथि, बैसऽके उठऽके जे व्यवस्था केने छथि से बहुत शानदार छै। और चलब अन्दर जे हिनकर सबके की व्यवस्था छनि अन्दर रेस्टोरेंटमे सेहो अपने सबके देखायब और कोशिश करब जे किछु डिश हमहूँ सब ट्राई करी जाहिसँ पता चलि सकै जे कोन तरहक डिश एतऽ बना रहल छै या कुक केहन तरहके छथि। और अपनो सब आबी देखिए आबिकऽ जे कोन तरहक फैसिलिटी रेस्ट्रो कल्चर वला ई रेस्टोरेंटमे देल गेल छै, रेस्टोरेंट कैफे जे कि विदेश्वर स्थान मोड़ पर छै। आब हमरा सब रेस्टोरेंटके अन्दर छी, नमस्ते रेस्टोरेंट कैफे। और जे ऑनर छथि अवधेश कुमार मिश्रा, हुनको बात करब और जानब जे सबसँ बड़का बात छै कि बाहरसँ मेट्रो सिटीसँ घुमिकऽ अयलाके बाद जखन अपन जगह पर केओ एहन तरहक काज करै छथि, इनिशिएटिव लै छथि तऽ बहुत नीक लागैत अछि। सरकार संगे एकटा द्वंद्व अलग छै जे सरकार किया किछु नहि करै छै रोजगार लए, लेकिन ओहिके अलावा अगर कनि हटि कऽ देखियै तऽ हमसब की कऽ रहल छियै। एखन जे अहाँ सब यंग छै, युवा छियै, से सब आब की कऽ रहल छथिन मिथिला पर आबि कऽ से जाननाइ बेसी जरूरी छै। तऽ केना लगलै कि दिल्ली, पटना और ओहिके बाद ई मतलब विदेश्वर स्थान मोड़ केना मतलब एलै केना इमेजिन? नमस्कार मिथिलावासी, मिथिला मिररके सहयोगसँ ई बहुत बड़ा एकटा हमरा अपॉर्चुनिटी भेटल यऽ कि ई चीजके हम अपन व्यक्त कऽ सकी अपन अथी आभार। तऽ एहिमे जखन हम तऽ एतऽ नहि रहै छलहुँ, साफ बात ई छै कि हम मतलब इंजीनियरिंग केलहुँ बैंगलोरसँ 2009सँ 2013 के पास आउट बैच भेल हमर। ओकर बाद बैंगलोरेमे हम 6 साल जॉब भी केलहुँ, बढ़िआँ सैलरी भेटैत रहए, बढ़िआँ पैकेज रहए, 1 लाख सैलरी पर मंथ हमरा भेटै छलै। तैयो लेकिन एगो जे सेटिस्फैक्शन होइ छै कि घर हमरा अबैके मौका, अहाँ विश्वास नहि करबै, 5 सालमे हमरा एको बेर नहि भेटल। तऽ एगो इहो छलै कि अपन कल्चरोसँ दूर जाइ छलहुँ, अपन लोकसँ नहि भेँट कऽ पाबै छलहुँ। कखनो इहो होइ छलै कि त्यौहारपर नहि आबै छलहुँ, कियाकि टोटली डिफरेन्ट कल्चर भऽ जाइ छै, अपन सबके कल्चर ओतऽके कल्चर टोटली अलग भऽ जाइ छै। तऽ ई सब चीज बहुत मिस करै छलहुँ, पहिला तऽ कल्चरल वाइज। दोसर चीज छै कि अगर अहाँ देखबै कि अपॉर्चुनिटी वाइज, जखन हम एतऽ एलहुँ हँ आओर ई चीजके देखलियै, नोटिस केलियै कि केना अपना जगह एक, कियाकि हम 2 साल एलहुँ, 2 साल हम ट्राइयो केलहुँ कि जॉब देखै छियै की जॉब हमरा लेल बीइंग ए इंजीनियर एतऽ भेट सकैए बिहारमे, आओर फ्रैंकली स्पीकिंग हमरा कोनो जॉब नहि भेटल। हम ट्राइयो केलियै, किछु प्राइवेट सेक्टरमे ट्राइ केलियै, लेकिन नहि भेट पायल। भऽ सकैए अपॉर्चुनिटी कमीके वजहसँ। पटना भी ट्राइ केलहुँ हम एनी बिहारमे कतहु भी हम चाहै छलियै कि ई चीजके हम करियै, लेकिन नहि भेटल। जखन फेर हमर अपन छोट भैयारी छथिन मुकेश कुमार मिश्र, दुनू आदमी सने बैस कऽ डिस्कस केलहुँ कि एतऽ अपना समाजके लेल की कऽ सकै छी, केना रोजगारके उत्पन्न कयल जाय, केना की भऽ सकैए। तऽ हमर जे भी सेविंग्स रहए बेंगलोरके, ओहिमे हम एतऽ अपना इनपुट देलियै आओर एकरा आगू बढ़बैके लेल आइ हमरा ओतऽ 12 से 14 आदमी एम्प्लॉय छथि, जेकि हम अखने रिसेंटली ओपन केलहुँ हँ 6 तारीखके। आओर आबैवला समयमे हमरा ई यऽ कि हम ओकरा केना ओ रोजगारके हम केना 20 से 25 लोग 30 लोग केना हम ओकरा करबै, आओर ई हम जरूर कऽ सकै छियै, कियाकि हम एकटा चीज ठानने छियै कि आब जे भी फील्डमे अहाँ छी ओहिमे बेस्ट करू, बढ़िआँ करू, जाहिसँ अहाँ भी सुखी रहू आओर अहाँके समाजके लेल किछु अहाँ कऽ सकै छी। कियाकि अपना सबके कल्चरल डिफरेंसके वजहसँ, कल्चरल डिफरेंस ई हम कहि रहल छी, अहाँ देखबै तऽ टोटली अलग भऽ जाइ छै। मिथिलाञ्चल एक एहन रीजन छै जकर कल्चरल बहुत रिच कल्चर यऽ, अपन सबके जे कल्चर यऽ, शायदे अहाँ देखबै कि ऑल ओवर बिहारमे कि कम्पैरिजनमे हम मिथिलाञ्चलके कल्चर काफी रिच मानै छियै। इस एहि दुआरे आब एतऽ एम्प्लॉयमेंट जे जनरेट करनाइ, एकरा सोशली डेवलप करनाइ, ई सब एज अ यंग एंटरप्रेन्योर हमरा दिमागमे यऽ कि एकरा केना करल जा सकैए आओर केना करबै हमसब। रहलै बात, ई एक छोटा इनिशिएटिव यऽ हमरा तरफसँ, एक रेस्टोरेंट नमस्ते रेस्टोरेंट कैफेके रूपमे, जाहिमे हम अपना तरफसँ ई करि रहल छियै कि हमर सोसाइटीके बीचमे एक प्रीमियम क्लासके लेल एक बढ़िआँ जगह हुए जाहिपर आदमी इन्जॉय कऽ सकैए, आधा घण्टा बैठ सकैए, कॉफी अहाँ पी सकै छी, सब तरहसँ एक माहौल अहाँके भेटत ओहन जाहिसँ अहाँ रिलैक्स रहबै आओर पार्टी बर्थडे पार्टी करू, चाहे जे भी करि सकै छी अहाँ, सब चीजके ऑर्गेनाइज, सब चीज हम एतऽ ऑर्गेनाइज कऽ सकै छी। रहलै बात अब समयके अनुकूल देखैत कि मने कि डेवलपमेंट प्रोग्राम्समे, तऽ धीरे धीरे देखियौ अखन बहुत जल्दी हमसब विदिन आइ हमरा लगैए कि 20 से 25 दिन भेल हैत, आओर हम काफी पॉजिटिव रिस्पॉन्स अपन मिथिलावासीके लऽ कऽ फूड क्वालिटीके लऽ कऽ हम देखलियै। हमरा ओतऽ मेनूमे अहाँके सब चीज जे अहाँके शहरमे चाही, पटनामे जे भेटैए या कतहु भी एक बढ़िआँ रेस्टोरेंटमे भेटै छै, अहाँके सबटा चीज मेन्यूमे लगभग भेटत। आओर फूड क्वालिटी अगेन ई कस्टमर रिव्यूसँ हम कहि रहल छी कि हुनका सबके पसन्द एलै ने तखने हम अपना रिव्यू बता रहल छी। ई कोनो हमर ई नहि यऽ कि एज अ ओनर हमरा नीक लागि रहल यऽ तखने हम बता रहल। हमर सारा वेल बिहेव्ड स्टाफ यऽ, वेल बिहेव्ड कुक यऽ, आओर हाई क्वालिटी कुक हम रखने छियै कि जाहिसँ हमर फूडके क्वालिटी डिस्टर्ब कतहु नहि हुए, आओर जे भी हमरा ओतऽ कस्टमर एथिन एक सेटिस्फैक्शन हुए हुनका कि हम फर्स्ट टाइम एलियै, हम सेकेंड टाइम आबी, हम बार बार आबी। हमरा सब संगे आब नीरज झा छथि जे हेड शेफ सेहो छथि आओर पूरा मैनेजमेंट इएह सम्हालि रहल छथि, तऽ हिनको बात करब। भागलपुरसँ छी अपने भैया, तऽ केहन लागि रहल छै, मतलब विदेश्वर स्थान सन एहि जगह पर एकटा रेस्टोरेंट हेतै आओर सेहो रेस्टो कल्चरवला, से केना दिमागमे एलै आओर केना अहाँ सब मिल कऽ काज कऽ रहल छियै से जानऽ चाहब। चूँकि हम बहुत गोटेके नहि रोकि सकै छियै, पर किछु सर्टेन ऑफ नंबर छै जकरा हमसब रोकि सकै छियै जे पलायन नहि होइ, किछु गोटेके रोजगार जरूर एतऽ भेट जाय, तऽ ताहिपर हम जानऽ चाहब जे केना एलै सोच। नमस्कार पहिने सबके। ई प्लान एलै कि जब भैयासँ हमरा मुम्बईमे भेंट होल रहै एक बार, हिनी आयल रहे हमर होटल, हम होटल लिलैकमे काज करै रहियै गोरेगाँवमे, तऽ हिनकासँ भेंट होलै तऽ हिनीसँ रिलेशन एक शिप हो गेल रहै। तऽ जब हिनकर यहाँ रेस्टोरेंट खुले रहै तऽ हमरा कॉल करलकै कि एहन एहन हमलोग प्रोजेक्ट कर रहल छियै, अहाँ एहिमे शामिल होबै की? तऽ एक मिथिला एक झाजी होइके तऽ जरूर हम हाँ कहलियै। इंटरेस्टेड इएह रहलै कि अपन शहरमे आइए, अपना मिथिलामे आइए आओर ओ खाना बेचिए जे हमलोग बाहर जाइके हमर फैमिली फ्रेंड जे करै छै ओ चीज यहाँ हम गाँवमे मिथिलामे रखिए। और पटना से भी हम बिलोंग करै छियै, 6 सालमे हम पटनामे भी काज केलिए। तऽ हमलोग इएह प्लानमे एलिए, जब यहाँ सारा सिस्टम देखलिए कि नहि एना होना चाही, तऽ हमलोग एकरामे खड़ा छियै। हमर टीम भी आयल छै, भागलपुरसँ टीम छै, पूर्णियाके टीम छै। हम अधिकतर मिथिलाके ही टीम रखने छियै जे हमर साथ मुम्बई, दिल्ली, बेंगलोरमे काज करै रहै। और जबसँ खोलने छियै फीडबैक भी अच्छा छै, नीक छै। और एकरा और प्रोग्रेस करै लए अहाँ लोगके भी साथ चाही और यहाँके लोग जे मिथिला हम लोगके प्यार करै छै हुनकर भी साथ चाही। हमर सबके तऽ पूरा फुल सपोर्ट रहत, चूँकि हमसब इएह चाहते छियै कि मिथिलामे रोजगार उत्पन्न होइ, लोकके बाहर नहि जाय पड़ै, बाहरसँ लोक एतऽ आबै। और बहुत किछु हमरा सबके एखन देखऽ लए बाकी छै। और हमरा लागैत अछि कि आशान्वित छी जाहि तरहे एखुनका जे युवा जेनरेशन सब काज कऽ रहल छथि से सब जरूर किछु ने किछु आगू नीक देखऽ लए भेटतै। तऽ अपने की लागि रहल छै? बिल्कुल ही होतै। आबैवला टाइममे ई रेस्टोरेंट हम लोग रिसोर्टमे कन्वर्ट कर रहल छियै, जकरामे स्विमिंग पूल होतै, चिल्ड्रनके कुछ खेलैके सामान होतै, रूम होतै और एकरा और बैंक्वेट हॉल होतै, ताकि यहाँ से आदमी दरभंगाके तरफ नहीं जाए, जकरा तकलीफ आगू नहीं जाए और हुनकर एक सोच रहे कि चलो नमस्ते में चलते हैं, ऐसा कुछ बन के हम लोग को दिखाना होगा। जे एकटा पैकेज ओतऽ भेट जेतै। यहाँ पैकेज सारा रहते, 5 स्टार तऽ नहीं कहब लेकिन ओकरा से कम भी नहीं करब, इस सोच लए के। बहुत नीक सोच लागल, चूँकि वर्कर बनि कऽ किया हम ओनर बनि कऽ काज किया नहि करब। ई जे लाइन छै ने, this is a punch line. और हमरा लागैए कि सबके एहिपर काज करबाक चाही कि बहुत दिन भऽ गेलै जे हमसब मजदूर बनि कऽ काज केलहुँ, आब जरूरत छै जे हमसब मालिक बनि कऽ काज करी और अपना जगह पर काज करी। बाहर जाकऽ 2 दिन लए घर आबऽ लेल ककरो खुशामद नहि करी, बल्कि एतऽ अपन नहि बहुतके लेकिन किछु सर्टेन लोकके एतऽ रोजगार जरूर दऽ सकी। और जखन एक एक गोटे प्रयास करथिन, अगर एक गोटे 10 गोटेके दऽ रहल छथिन तऽ दोसर गोटे अगर एहन तरहक किछु काज करै छथिन तऽ और 10 गोटेके देथिन और ई नंबर धीरे धीरे बढ़ल जेतै। और आगू आबऽवला मिथिलामे हमरा लगैत अछि कि एहन एहन अगर युवा रहथिन तऽ हमरा लागैए कि आशान्वित छी, बहुत नीक हेतै और आगू हमसब बहुत आगू बढ़ैत देखबै मिथिलाके। तहिना हमसब जे युवा सब छथि जे किछु कऽ रहल छथि, कोशिश कऽ रहल छथि ऑनर बनऽके और अपन मिथिलामे रोजगार सृजन करऽके, तिनका सब सङ्गे अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी सङ्ग हम स्नेहा झा, विदेश्वर स्थान, मधुबनी।